नि हेलो साथी सब, नमस्ते, नमस्कार, प्रणाम संपूर्ण गोटे के। Welcome to my blog Ishika Maithili blog. और अहाँ सबके संपूर्ण गोटे के हमरा सबके पूरा लव you Mithila team के तरफसँ हैप्पी जुड़ शीतल। जुड़ शीतल के हार्दिक मंगलमय शुभकामना। तऽ आइ जुड़ शीतल के दिन भोरे भोरे अरुण सबके जुड़बै छलै, कैला कि सबसँ बड़का छै एतऽ। बड़का कथी कहू, सबसँ बड़का तऽ मम्मी है, मम्मी जुड़ा लेलकै आओर ताहिके बाद अरुण जुड़बै छलै। अरुण एकरा सबसँ बड़का है ने, ताहि दुआरे। गाइज, हमहूँ जुड़ेली एकरा सब गोराके आओर हमरा सेहो जुड़ेलकै अरुण। दीवाके सेहो जुड़ैली, अपनासँ छोटके जुड़बै है तऽ दीवाके सेहो जुड़ैली। मम्मी हमरा सबके सब गोराके जुड़ा देलकै आओर ताहिके बाद हमसब एना कऽ के जुड़ शीतल मनैली। आओर हम कहै छी ला हमरो जुड़ाउ ने यौ। मतलब हर साल अरुण हमरा जुड़बै है, मतलब बियाह भेलाके बादसँ, आओर नीक लगी है। गाइज, भोरे भोरे जस्टे उठल छी हम, मतलब भक्खरे उठल छली, कैलाकि रातिमे बौआ आइ हमरा बहुत परेशान केलकै। बौआ सुतऽ नहि देलकै बढ़िआँसँ, ताहि दुआरे लेटसँ कनि उठलियै। आंटी जी, निमन काम करिए लेकिन बढ़िए नहीं तू। हम लोग भी बाकी है दीदी। देखियो पीपी कैला पानि धरलक, अभी ता पानि धरलक, दिमाग ठंडा कर जाइत ने प्रोग्राम। कानते यार। भोरे भोरे दीवा के भीजा। आई वही आदमी के ना तो भिजा के देखा। अरे बबले बेटी। कते कते पानि दै तू? आशीर्वाद दे मम्मीले, आशीर्वाद दे बेटा, आशीर्वाद दे, आशीर्वाद दे, टका मार दे। ये शांत म पनि। कैमरामैन गिरी कतऽ भऽ ए देखियो ना बेटा, सुन बेटी, अला ला ला, एता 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 बेटा, ए एता एता एता, ए ए, ल ल, खुट्टा दे, खुट्टा दे, खुट्टा दे, खुट्टा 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 खुट्टा। आशीर्वाद दे, आशीर्वाद दे पप्पालाई। ल माया गर्दे, माया गर्दे, माया गर्दे फेरि। घर में पानी पानी करना है। मौसी है। नहा देलकै। झूठे के झूठा। खुसी रहू। रोटी एक घंटा में गजब गर्छ। हाँ, एक घंटा बाद। 7 बजे, 8 बजे के आवेला, 6:45। ओके, तऽ साथी सब, देख लेलियै अहाँ सब, एक दोसरके सब गोरा मिलकऽ जुड़ा लेलियै, मतलब जुड़ा देलियै, दुनू काम कऽ लेलियै। ताहिके बाद देखियौ, दीभाके तेल लगाबऽ वाली चाची हमरा सबके आओर ओ एलै। ताहिके बाद हमरा जुड़ेलकै, दीभाके जुड़ेलकै, जतेक गोरा छलै सब गोराके जुड़ेलकै। चाची एना तकै छलै जेना बुझाइ हम फोटो खीचै छी। ओकरा लगलै हम फोटो खीचै छी, लेकिन एतऽ तऽ वीडियो ब्लॉग बनै छलै। आओर दीभाके देखियौ, छमकि कऽ गेलै ओम्हर। हाय। बाय गर्दै गर्दै। उता जाने, ओतऽ जेतै। साथी सब, अहाँ सब सोचित होबै कि हमसब भोरे भोरे सबसँ जुड़ा उड़ा कऽ तऽ तैयार भऽ कऽ एकदम फिट फाट भऽ कऽ कतऽ जाइ छी। तऽ अहाँ सब थंबनेलमे देख लेने हेबै, हम अपन सासुर जाइ छी, अरुण अपन नहिरा। जोकसँ पार्ट गाइस, हमसब जा रहल छी कठाल अपन घर, दुनू गोरा बौआके सेहो लऽ कऽ। आइ जुड़ शीतल है तऽ हमसब सोचली कि कनिको टाइम मिला कऽ घरे जेनाइ एकदम जरूरी है, सबके आशीर्वाद लेनाइ बहुत जरूरी है। तऽ हमसब गाड़ी बोलेली आओर गाड़िएमे गेलियै। आओर ओतऽ देखियौ, ई लड्डू गोपाल होटल है, मुरली चौकमे है। ओतऽ हम मिठाइ लियऽके लागि गेलियै तऽ हमरा जानकी मन्दिरके मतलब बहुत नीक दृश्य देखऽके मिलल। आओर एतऽ हनुमान जीके चालीसा चलै छलै, ओहो हम सुनली कनिका देर, मन एकदम प्रसन्न भऽ गेलै। जनमते गाड़ी। एना कऽ देली से बैठल सियान आदमी जगह बैठल छै। कैसा लग रहा है? हाँ? आजा पूछो कतो हाँ होला की कदम चुक गिरले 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 उलटले उलटले उलटले। दीवा के देखियो गाइस, जाइते जाइते बेचारा सुति रहल है, ओकरा नींद लागि गेलै। कहे ना गाड़ी में कतौ जाए तऽ आस लागे है ओकरा, तऽ ओकरा दीवा के पप्पो के आस लागि गेलै। बेचारा राति भर सुतल नहीं है, प्रोग्राम में छलै ना, और प्रोग्राम से अबिते हमसब घर के लागि निकलली तऽ बेचारा के नींद पूरा नहीं भेल छलै। तऽ चलू गाइस, चलि एली हम अपन सासुर। ले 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 खाना ले ले पहला की की भेल की भेल। अरे अरे काला काला की भेल की भेल की भेल। अरे बा लगला। चलू चलू घर। चला। तऽ गाइज आब देखियौ कढ़ी बड़ी भात सैजन के तरकारी तिलौरी तरुआ बगरुआ 10 रंग के तऽ तरुए छलै। कथी कथी के कथी कथी के बनेने छलै हमर माय, बाते छोड़ि दियौ। और हमसब खैलियै, बहुत टेस्टी छलै गाइज। मतलब कढ़ी तऽ एकदम बढ़िआँ छलै, बड़ी सेहो बहुत नीक छलै और तरुआ सब सेहो बहुत नीक छलै। हम तऽ एकदम मोनसँ खैली। अहाँ सब खैली कि नहि खैली हमरा कमेंटमे जरूर कहब गाइज। दीबू आ तो कत भगत के आ तो कत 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 आ तो तो ओ कुकू पत कत पोरो कत के दीभा दादी जरे बैसल है। ओ फा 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 दीबू हाय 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 हाय। कोई है तो नहीं। ए हे अरे बाप रे बा, झूला में झूले है देखिए। दीबू ओके गाइस, तो देख सकै छी अपन घर के रहरी मुसरी, ताहिके बाद खेसारी गहूम सब चीज पैक कऽ कऽ हमसब अपन रूम में लऽ गेलियै, मतलब पैक कऽ कऽ गाड़ी में धऽ देलियै। और ताहिके बाद गोसाई के गोर लागलियै, अपना से बड़का के सबके आशीर्वाद लेलियै और जुड़ शीतल एकदम खुशी से मनेलियै पूरा परिवार के साथ। पूरा परिवार बहुत खुश भेलै कि अहाँ तो सब दिन भर के लागि अयली, अपन काम कतनो व्यस्त छली तैयो अयली, सब गोरा जरे भेटली, सब जोरे बैस कऽ खैली पीली, एकदम आनंद एंजॉय कैली, सब परिवार एकदम खुश छलै गाइज। चल ल चल चल। मैले मागेको आदत भऽ गेलै। बाय बाय। आदत पनि ल ल ल भयो। ले चल हम गाछ चल। बाय हाँ धर जेब में धर जेब में हाँ धर धर। गिर पड़तै। हाथ बच बेटा। हाँ तऽ guys back to our old home, मतलब जनकपुर। और जनकपुर पुगलाके बाद सबके आब कार्यक्रममे जाइके छलै, तऽ सबके लागि नाश्ता बनाबैके छलै। तऽ परासी और हम दुनू गोरा मिलकऽ चाउरके रोटी बनैली और हम चटनी बनैलियै आ टमाटरके। दुनू गोरा मिलकऽ रोटी चटनी बनाकऽ सब गोराके खियेलियै और ताहिके बाद ई सब कार्यक्रमके लागि तैयार भेलै। और एतऽ देखियौ गाइज, पूरा टीम आरो एक दू गोरा एम्हर ओम्हर छिड़ियाएल है। सब गोरा मीटिंग छलै कनिका देर, मतलब प्रोग्राममे जाइसँ पहिले कनिका देर मीटिंग होइ है, 5 मिनट 7 मिनट एना। बढ़िया से करिए, हाँ ना, बढ़िया से करिए। हेलो गाइस, बढ़िया से करिए, बढ़िया से, बढ़िया से। गर्दा गर्दा उड़ा के ये प्रोग्राम में। हाँ, लो बढ़िया से। कमरिया तोड़ के नचबे। कथी तोड़ का? कमरिया तोड़ के दीदी। लो बढ़िया से। बाय बाय दीवा, बाय, चुम्मा चुम्मा। छोटी। ए बा, बाय बाय कर दू सबके, बाय कर दू। Bye bye bye. Bye bye bye. ऊ वा ले, ऊ अगाड़ी अगाड़ी जाइ है, ले चलि गेलै यौ बेटी। अरुण रे, देखी मैं अगर देखी। पापा के आशीर्वाद दियो। गे माय गे, आप देखिए ओकरा के जुटा दे। माय कर लो। ले बाय बाय कर दियो, बाय बाय कर दियो पापा के। बाय बाय कर लो, बाय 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 बाय। पापा सब गेले काम कर, पापा सब काम करे गेले। अपना सब अब घर में रहू, खाना खाओ, अहाँ सुतू। पापा सब अब रात भर काम करते। हाँ।